उपसभापति महोदया जी, विपक्षी नेतागण कहि रहल छथिन कि बिहार में विकास नहि भऽ रहल छै, बिहार में विकास नहि भऽ रहल छै। तऽ हम विपक्षी नेतागण के कहऽ चाहबनि कि हमरा गांव में परसुए विकास भेलैया बलदेव कका के घर में। 6 दिन बाद विपक्ष के नेता सबसँ हम आग्रह करऽ चाहबनि जे 6 दिन बाद छठियार छै, जाकऽ मिल लियौ आ फेर हमरा नहि कहब बाद में कि बिहार में एको विकास नहि भऽ रहल छै। भाई, विपक्षी नेता सब बिहार के विकास के बारे में बात जे छै से कऽ रहल छथि मुख्यमंत्री जी। हाँ, तऽ बिहारे में भेलैया ने ओ विकास नाम के बचबा, तऽ बिहारे के विकास भेलै ना। अरे विपक्षी जन्मल नेता सबके किछु हे, अगर हम सब विपक्षी जन्मल छी तऽ अहूँ सत्ता पक्ष के जन्मल छी फेर तो। हाँ छी, सत्ता पक्ष के जन्मल छी हम, अहाँ सब छी ना विपक्ष के जन्मल। उपसभापति महोदया, मोन तऽ करैया कि सबटा विपक्षी जन्मल नेता सबके गोली मारि दी, ने रहते विपक्ष में नेता आ ने लड़ऽ पड़त हमरा सबके चुनाव। अरे यार मुख्यमंत्री श्री लुटिस कुमार जी, शांत भऽ जाउ अहाँ, हम ई विपक्षी जन्मल नेता सबके देख लेबै, अहाँ शांत भऽ जाउ खालीटा। उपसभापति महोदया, अगर दोबारा विपक्षी जन्मल कहलहुँ तऽ उपसभापति सँ स्वर्गीय सभापति बना देब हम। चिन्हलहुँ है ने, दिल्ली में हमरे सबके सरकार छै। अरे वाह रे, तोरे एहन एहन विपक्षी नेता सबके कारण आइ बिहार पिछड़ल छै। है, हम सब विपक्ष में छियै तऽ हमरा सबके कारण केना पिछड़ल छै बिहार? यौ, हम सब तऽ विपक्ष में छियै ने, तऽ हमरा सबके केना कारण? मतलब समझ नहि आयल हमरा बात। सार, तोरे सबके कारण चुनाव लड़ऽ पड़ै छै ना। तू सब नहीं रहबीही, जहन विपक्षे नहीं रहते तहन मुख्यमंत्री जी के चुनाव नहीं ने लड़ऽ पड़तै लुटिस कुमार जी के। आ तू तोरे सबके कारण जे छै से हर साल चुनाव लड़ऽ पड़ै छै, और चुनाव में जे छै से करोड़ों करोड़ रुपया हमरा सबके घूस देबऽ पड़ैया, मतलब लड़ै में जे छै से लगबऽ पड़ैया। अगर वएह पैसा हमसब चाहै छियै बिहार के विकास में लगा दियै, अगर तू सब चुनाव नहीं लड़बिही तऽ वएह पैसा हमसब बिहार के विकास में लगेबै ना। रौ भाई। अरे भाई, एखन तऽ बच्चा छै। के? अरे वएह विकास जे काल्हे जन्मलैया, कनी तऽ पैघ होबऽ दियौ तहन ने ओकरा पर जे छै से खर्चा करबै। सुनि लेलही विपक्षी, सुनि लेलही? मुख्यमंत्री श्री लुटिस बाबू बिहार में विकास पर खर्चा करऽ चाहै छथिन, बस कनी पैघ होबऽ दही, एखन बच्चा छै ओ, ओकरा विकास पर खर्चा हेतै यार, लेकिन एखन बच्चा छै, काल्हे जन्मलैया। अरे भाई, हम बिहार के विकास के बात कर रहल छी यार, हम बिहार के विकास के बात कर रहल छी। ओहो बिहारे में जन्मलैया तऽ बिहारे के भेलै ने विकास, बिहारे के विकास भेलै ने, बिहार में जन्मलैया तऽ तेलंगाना के विकास तऽ नहि भेलै ओ। अरे भाई, ओ वाला विकास नहीं, डेवलपमेंट, डेवलपमेंट उपसभापति महोदया जी, डेवलपमेंट। अरे बुआ रे, हे विपक्षी नेता रे, रे बा रे विपक्षी नेता सब रे, बाद में डेवलपमेंट पर बाद में चर्चा हेतै, फिलहाल विकास पर चर्चा भऽ रहल छै विधानसभा में, तऽ विकास पर चर्चा कर। एकटा दिन में जे छै से एक तरहक चर्चा हेतौ, ओकर लेल अलग, डेवलपमेंट के लेल अलग सत्र बजायल जेतै। एखन जे छै से बिहार के विकास के चर्चा भऽ रहल छै, तऽ ओहिमे तू सब सहयोग करी लुटिस कुमार मुख्यमंत्री जी के। अरे भाई, डेवलपमेंट मतलब बिहार के विकास यार, इंसान वाला विकास नहीं, बिहार के विकास। अहाँ सब इंसान वाला विकास के बात करे लगलिए यार। अरे भाई, इंसान के विकास हेतै तहने तऽ बिहार के विकास हेतै यार, बात बुझियौ यार। इंसानियत तऽ नहीं अछि अहाँ समस्त विपक्षी नेता के अंदर, जे इंसानियत के विकास, इंसानियत के विकास के अहाँ सब विरोध कऽ रहल छियै। उपसभापति जी, अहाँ समझऽ के कोशिश नहीं कर रहल छियै यार उपसभापति जी। यानी अहाँ उपसभापति जी के नासमझ बुझि रहल छियै? नहीं नहीं, अहाँ के हिसाब से उपसभापति जी जे छै से नासमझ छथिन नहीं? हाँ तो और की। लुटिस कुमार जी, विधानसभा के गेट के भीतर सब बंद करू तऽ कनी विधानसभा में गेट लगाओ अंदर से पहिने। अरे अरे अरे, ई गेट किए बंद करवा रहल छियै उपसभापति महोदया जी यार? कियाकि हम सब सत्ता पक्ष में छियै, हमर सबके विधायक ज्यादा छै आ तू सब विपक्ष में छै, तोहर सबके विधायक कम छौ। आइ हम तोरा सबके बतेबौ, रुक। सार विपक्षी जनमल सबके घेरू आब विधानसभा में, एकर सबके शोक सभा कऽ दै छियै आइ जे छै से। एना नहि करियौ, एखन हमसब विपक्ष में छी, हमर सबके विधायक सब कम अछि तऽ एना करबै? एक दिन हमरो सबके सरकार हेतै बिहार में। हाँ तऽ जहिया एतौ तहिया देख लेबै। बंद करो गेट के जे छै से आइ। गेट बंद करा देलियै, मारू सार सबके भितरांग तका तका मुंह कान फुला दिया विपक्षी जनमल नेता सार सबके। हे रहम करू मुख्यमंत्री श्री, बिहार सरकार के मुख्यमंत्री जी, रहम करू यार। हम सब हम जे छै से पहिने से बवासीर के पेशेंट छी। रहम करू मुख्यमंत्री जी, लुटिस जी, रहम करू। मुख्यमंत्री जी, हम तो कहै छी जे समस्त विपक्षी जनमल नेता सार सबके गोलिये मारि दिअ सार सबके, बाद में आतंकवादी हमला साबित कऽ देबै जे छै से। समस्त मंत्रिमंडल के नेता सब लाठी चलाओ आ बाकी विधायक सब हाथे से थोपराओ विपक्षी जनमल नेता सार सबके। सुनू, लाठी से शुरू करै छियै, लास्ट में गोली से खत्म करबै सबके, एक तरफ से गोली मारि देबै जे छै से। आइडिया ओना सही छौ, एक बेर में गोली मारि कऽ खत्म कऽ देबै तऽ पूरा के पूरा विपक्षे खत्म, चुनावो नहि लड़ऽ पड़त यार। हमेशा हमेशा के लेल अपन सबके शासन जे छै से सार के 30 साल से चलाए रहल छियै सब आदमी मिल कऽ, और 30 साल चलेबै सार के। बाह बाह, मुँह पान तोड़ देलक हौ, बाह बाह बाह, पीठ तोड़ देलक हौ, बाह। यौ मुख्यमंत्री जी, उपसभापति जी, अहाँ सब एतऽ की कऽ रहल छियै? विधानसभा चैनल पर पूरा ब्रॉडकास्ट भऽ रहल छै। यौ उपसभापति जी, कैमरा नहीं बंद करेलिए अहाँ, ध्यान नहीं देलिए? ओ हमरा की पता, कैमरा चालुए छै यार, आ लाइव ब्रॉडकास्ट भऽ गेलै पूरा बिहार से लऽ कऽ देश तक। अरे विधानसभा के चैनल पर पूरा मारि पीट के लाइव भऽ गेल छै, किछुए काल में सरकार सेहो खसि पड़त। अरे भाई ई की भऽ गेलै यार, आब हम राज्यपाल के की जवाब देबै यार? अरे यार आब तऽ सरकार खसनाइ फिक्स अछि अपना सबके यार, कार्यकर्ता सबके सब पता चलि गेलै, तेरे पूरा बिहार के लोग के सरकार पता चलि गेलै यार। पान तोड़ देलक हौ, बाह बाह बाह, पीठ तोड़ देलक हौ, बाह, मैं गे मैं, मैं गे मैं।